बाढ़ि आ डुबान से भेल पीड़ा बुझ आ राहत बाँट देरी केने कहैत बाढ़ि से प्रभावित आ पीड़ित स्थानीय वासी सब आक्रोश व्यक्त करऽ लागल अछि। शनि दिन जनकपुर धाम के बेसी प्रभावित वार्ड सब में बाढ़ि प्रभावित क्षेत्र के अवलोकन, समस्या बुझ तथा राहत वितरण करबाक लेल आयल संघीय सांसद सहित सबके राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के टोली ऊपर प्रभावित लोकनि आक्रोश व्यक्त कयलनि अछि। टोली में एहि क्षेत्र से निर्वाचित प्रतिनिधि सभा सदस्य राजेंद्र महतो समेत सहभागी छलनि। ओ जनता संग रहल पीड़ा आ समस्या के विषय में एक एक क बाजक लेल आग्रह कयला पर बाढ़ि से प्रभावित लोकनि एहि तरहे आक्रोश व्यक्त केने छलनि। अपना सभक वोट लऽ कऽ जितने आ पीड़ा में साथ नहि देने कहैत उज्जर धोती आ कुर्ता लगा कऽ समस्या बुझ मात्रे आबि ओ सब प्रश्न करैत आक्रोश व्यक्त केने छलनि। सांसद महतो एक एक कऽ कऽ बाजऽ आग्रह केला पर समेत ओ सब नहि मानलक आ हो हल्ला करैत रहल। ओ आक्रोश कोनो व्यक्ति के नहि भऽ कऽ हुनका सभक पीड़ा आ समस्या के उपज छल। आक्रोशित भीड़ के समझाबऽ आ शांत करऽ समितिक संयोजक राम साहा यादव, सांसद लोकनि डॉक्टर विजय सुब्बा, महेश्वर जंग गहत राज आ धनुषाक प्रमुख जिला अधिकारी सहित सांसद महतो के समेत सहभागिता रहल टोली के एकदमे समस्या भेल छल। बाढ़ि प्रभावित सबके संबोधन केने सांसद महतो बाढ़ि आ डुबान से प्रभावित जनता के पीड़ा आ समस्या स्थलगत रूप में बुझी के लेल संसद के बैसार समेत स्थगित कयल गेल बतबैत स्वयं सब जनता के दुख आ पीड़ा में साथ रहल धारणा रखने छलनि। जनता के पीड़ा बुझे के, जनता के राहत वाला काम केना हो रहा है, ठीक से हो रहा है कि ठीक से ना हो रहा है, कहाँ कहाँ और कमी है, की सुधार करे के है, ये सभी बात देखे के लेल और जनता के पीड़ा बुझे के लेल और ये बात के स्थानीय प्रशासन, जिला व्यवस्थापन समिति लगाए तो स्थानीय निकाय के आग्रह करे के, तकरा बाद सरकार के संसद में वहाँ जानकारी करावे के, सरकार के निर्देशन देवे के संसद के द्वारा, ई सब कामों ई जे काम हो रहा है हमरा सबके, ई जे भेंट घाट कार्यक्रम इस बहुत बड़का सहयोग होते। यही क्रम में हम सब अभी एहि पहिलका दिन ई धनुषा जिला में आयल छी और धनुषा जिला में जे दिन बाढ़ हलै ओहि दिन हम इहे रही, क्योंकि हमर निर्वाचन क्षेत्र इहे है, तो ओहि दिन हम इहे रही बड़ा, जे दिन बाढ़ आयल हम बहुत रही गाँव और घूमे नगर पालिका इहे हम रही, तो यहाँ एते एते तक पानी रहे, यहाँ खड़ा होकर थोड़ी रहे, यहाँ एते तक पानी रहे ना, आ पूरे सड़क जाम, पूरा सड़क रहे भरल, पूरा नगर पूरे गाँव और ये सही अवस्था रहे। सांसद महेश्वर जंग गहतराज जनता के पीड़ा आ समस्या संबोधन करबाक सर्वोत्तम निकाय प्रतिनिधि सभा संसद रहला सँ जनता के पीड़ा के बुझ आयल आ अपना सब देबय वाला प्रतिवेदन के आधार में समस्या समाधान होबाक भेला सँ धैर्य कर आग्रह केने छलनि। संसद नै भएको हुनाले संसदको तर्फबाट तपाईहरुका पीडाहरुका अनुभूत गर्न आएका हौं र हामीले अहिले एक अर्को बिहान मात्रै यो जिल्लाको अवस्थाको बारेमा सिडिओ साहबले ब्रिफिङ गर्नुभएको छ। त्यस पछाडि हामी अर्को वडामा गएर त्यहाँका पीडित जनताहरूसँग यस्तै साक्षात गर्ने अवसर मिलेको छ र तपाईहरुसँग पनि यो साक्षात गर्ने अवसर मिल्यो र मूल कुरा तपाईहरुले जस्तो अवस्था छ र अझभन्दा यो बर्खाको प्रारम्भमै जुन खालको हामीले राहत पाउनुपर्ने अवस्था, यो पीडादायी अवस्था हामीले भोग्नु परेको छ। अझ पुरै 2 महिना हामीसँग बर्खाको अवधि बाँकी छ र हामीले अझ पनि पीडाको झेल्नुपर्ने अवस्था त्यतिकै छ। त्यसैले पूर्व तयारी लगायतका काममा पनि र हामी सबै पूर्व सतर्कतामा पनि अपनाउनु पर्ने आवश्यकता छ। यो कुराको बारेमा पनि प्रदेश नंबर 2 के 8 जिलाक स्थलगत निरीक्षण क क सरकार के प्रतिवेदन बुझेबाक समितिक सदस्य तथा एहि क्षेत्रक सांसद महतो जानकारी देलनि अछि। प्रभावित लोकनि शांत भेला के बाद टोली किछु राहत सामग्री सब समेत जनकपुर धाम उपमहानगर पालिका वार्ड नंबर 1 में वितरण कर भियौने छलनि। राहत में किछु खाद्यान्न तथा प्लास्टिक के भाड़ा बर्तन समेत वितरण कयल गेल छल। विपत्त के बाद अवलोकन आ अनुगमन तथा प्रतिवेदने में समय लंबा बितला सँ पीड़ित सब समय में राहत पाबऽ नहि सकल उपराग सर्वत्र देखऽ में अबैत अछि। राज्य राष्ट्रीय विपत्त के एहन बेर में द्रुत गति में वास्तविक पीड़ित सबके राहत पहुंचाबऽ पड़बाक एकटा सरल विधि अपनौनाइ आवश्यक देखल जाइत अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।